नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। हुलाक कार्यालय अंतर्गत हुलाक बचत बैंक एकटा छै जे संचालनमे बहुतो वर्षोसँ संचालनमे रहैत आयल छलैए, जकरा किछु वर्ष पहिने नेपाल सरकार राष्ट्रीय वाणिज्य बैंकमे मर्ज करऽके निर्णय केलकै, जाहिके बादमे खाताधारी सबके बहुत समस्या भेलै। ओहि बैंकमे कर्मचारी, पूर्व कर्मचारी लगायतके स्थानीय व्यक्ति सब सेहो अपन पैसा जमा केलखिन आ आब ओ डूबऽके समस्या सेहो हिनका खाताधारी सबके देखऽमे लागि रहल छनि। आखिर की छै समस्या? एहिठाम हम किछु पूर्व कर्मचारी, कर्मचारी लगायत स्थानीय खाताधारी सबसँ बातचीत करब। अपनेके की नाम भेलै? हमर नाम दीपो साह। की छै समस्यामे? हमसभ एहिमे अपनेके आइ बहुत दिनसँ, बहुत पहिलेसँ अपनेके खाता खोलने छी बचत बैंकमे। जे बचत बैंकमे 2075मे, 2075के बजट वक्तव्य जे भेलै तऽ ओहिमे ई बचत बैंक वाणिज्य बैंकमे मर्ज कऽ गेलै, से कहाँ कहाँ जानकारी भेल। ऑफिस ऑफिस अभी तक आधिकारिक सूचना ओहि सम्बन्धमे सेहो कोनो निकालने नहि, मर्ज भऽ गेल कि नहि भेल से। तथापि हमसभ अयलहुँ पैसा निकालऽके लेल। पैसा निकालऽके लेल तऽ 2 बेर हमरा ई ऑफिस झूठ बोलि कऽ घुमा देलकै, कर्मचारी विदामे छै। आ तेसर बेर अयली तऽ ओ कर्मचारीके ईसभ लायल रहथि आ मेलो कऽ कऽ लायल रहथि कि की कऽ कऽ लायल रहथि। हम अयली पैसा जमा कराबऽ तऽ ओ भेलाके बाद पैसा नहि जमा करबाक चाही, जहन मर्ज भऽ गेल रहै तऽ हमरासँ 2 लाख रुपैआ हम जमा कऽ 2 लाख रुपैआ जमो कऽ देलकै। आ तकर बाद जँ पैसा निकालऽ अबै छी तऽ कहै पैसा नहि निकलत, एखन कर्मचारी फरार भऽ गेलै। हम कहली फरार यदि भऽ गेल तऽ आधिकारिक रूपमे अहाँ लिख कऽ दिअ, फरार भऽ गेलै तऽ कोनो लिख कऽ देबऽके लेल तैयार नहि भेल। जखन मर्ज करऽके निर्णय 2075 सालमे नेपाल सरकार कऽ चुकल रहै तऽ फेर अपने सब किया नहि वाणिज्य बैंकमे गेलियै सम्पर्क करऽ, एहिठाम किया एलियै? वाणिज्य बैंकमे कहलै सम्पर्क करऽके लेल, वाणिज्य बैंकमे सम्पर्क करऽ गेल रहियै। वाणिज्य बैंक कहलकै अहिलेसम्म तपाईँको कुनै रेकर्ड आइसकेको छैन, तपाईँको खातै आएको छैन, रेकर्डै आएको छैन, पैसै आएको छैन, हामीले कसरी खाता खोलिदिनु तपाईँको? हुलाकबाट लेखाएर ल्याउनुहोस्, त्यसपछि हामी खोलिदिन्छौँ। ओ कर्मचारी कतऽ छथिन जे हुलाक बचत बैंकके जे एतऽ ओ छथिन? कर्मचारी आब हमसब तऽ केना कहू कि कतऽ छै नहि छै, कोनो रिकॉर्ड नहि अइ, लेकिन हुलाक कहै छथि कि ओ कर्मचारी फरार छै, सम्पर्कमे नहि, सम्पर्कमे नहि छै। तऽ फेर ई एतऽके हाकिमसँ सेहो बातचीत केने हेबै अहाँ सब, की कहै छै? बीचमे एक बेर ओ कर्मचारीके आब हुलाकके माध्यमसँ छै कि केना कऽ भेल छै पकड़ाउ कऽ कऽ, ताहिके बाद अथी थुनुआमे सेहो रहलै किछु दिन। अदालत ओकरा की कहलकै 1 करोड़ 29 लाखके हाराहारीमे ओ अथी केने छै, हिना मिना केने छै, आ 3 लाखके धरौटी दऽ कऽ अदालत छोड़ि देलकै। आ तकर बाद ओ फरार छै, कतहु नहि छै। हाकिम की कहै छथिन एतऽ के जे कार्यालय प्रमुख छथिन हुलाक कार्यालय? एहिसँ पहिलका कार्यालय प्रमुख तऽ बहुत किछु कहलथि। अखनके कार्यालय प्रमुख कहै छथि कि हमरा जतेक अहाँके पैसा जमा अइ तकर 10% दिअ, तकर बाद मात्रे हम ओहिमे सिफारिश कऽ कऽ पठायब। मतलब कमीशन मंगै? कमीशन। तऽ ई कमीशन जखन मंगै छथिन कार्यालयके प्रमुख तऽ आगामी निकायमे एहि बातके कम्प्लेन केलियै कि नहि? विभागमे अखनो विभागमे फोन कऽ कऽ कहलियै डीजीके। की जवाब आयल? डीजी कहै छै अब त्यो त हामी कसरी भन्ने दिनलाई, त्यो घुस दिन हामीले त्यो त भन्नै मिल्दैन, तपाईँहरू कसरी हुन्छ त्यो उसलाई फकाएर फुलाएर सही गरेर लाउनुहोस् अनि पठाउनुहोस्। तकर बाद हम कहलियै कि होइन भन्ने त्यो अहिलेको हाकिम छ विशाल चौधरी, यदि ऊ रहेन भन्ने, ऊ छैन भन्ने हामीले काम काम हुने कि नहुने, त हामी अर्को विकल्प खोज्दैछौँ कहि कऽ आइ 1 महिनासँ गइ छ। तऽ घूस मांगेवला कर्मचारीके तऽ कार्रवाइ होबक चाही, विभागीय होइ छै चाहे कानूनी विभिन्न कार्रवाइ सब होइ छै, से नहि कहलियनि? तऽ कहबे केलियै सर, यदि हामीसँग माग्छ भने हामी दिउँ त, तपाईँ भन्नुहोस् हामी दिन्छौँ। प्रमाण अइ अहाँ सब लग? अखन कहलियै फोन पर तऽ होइन त्यो त हामी कसरी भन्ने, त्यो त भन्नै मिल्दैन। आ वास्तवमे कहऽके लेल नहि मिलतै। कते जम्मा केने छी अहाँ? हम 10,12,000 हमर मूलधन अइ, आ ब्याज तऽ जे भेल भइयो। कहियासँ जम्मा ई करैत आबि रहल छी? हमर 2065सँ खाता अइ, आ ओहिमे धरैत निकालैत धरैत निकालैत तऽ एकुरेट तऽ नहि कहि सकब, ओना जे हमर पासे बुक अइ देख लियौ। हँ। मतलब प्रत्येक कर्मचारी लए ई तथ्यांक रहै छै जे हम कते खाताधारी लए। हँ, सब खाताधारी रहै छै। जेना जेना ई 2 लाख रुपया जमा केलिए तऽ बैंक मर्ज भऽ गेलै, तकर बाद 2 लाख रुपया जमा करायल छै, लेकिन हमरा सबके कोनो जानकारी नहि, एकरासँ नियत बस जमा केने छै। जखन अदालत 3 लाख धरौटीमे छोड़ि देलकै फरार कर्मचारीके, कहै छी 1 करोड़सँ ऊपरके हीनो मीना केलखिन, आब अहाँ सब कोनो कानूनी प्रक्रियामे गेल छियै कि नहि? आब कानूनी प्रक्रियामे तऽ हमसब ओहि व्यक्तिके, हमरा सबके कानूनी प्रक्रियामे जाइके कनि उल्टा, क्या तऽ कानूनी अथी नहि बुझलाके अदालती कहियो गेल नहि रहै अदालत, आ हमरा सबके ई कार्यालय जाहि ढङ्गके सजेशन देलक ओहि अनुसारके अथी भेल। तऽ ओहि व्यक्तिपर सम्बन्धित जे व्यक्ति रहै फाँटवला, ओकरा पर हमसब मुद्दा केलियै, ओकरा ओहि मुद्दाके अथी अन्तर्गत पकड़ाओ भेलै, आ कहलहुँ ने कि 3 लाख रुपया धरौटीमे छूटि गेलै। ओहिके बाद कोनो विकल्प नहि? कोनो विकल्प नहि छै। हमसब अखनो तारीख ढोइ छी, डेली अबै छी, जाइ छी। आब की करबै यदि पाइ नहि भेटतै तऽ? आब पाइ यदि नहि भेटतै तऽ ओ तऽ नेपाल सरकारके बैंक छै ई, आओर बैंकमे तऽ जेहन तेहन, एहिमे तऽ प्योर नेपाल सरकारके छाप लागल। हमरा सबके जे पासोबुक भेटल अइ, प्योर नेपाल सरकार, आइ कोनो बैंकमे नेपाल सरकारके छाप नहि रहै छै लागल, एहिमे प्योर नेपाल सरकारके छाप छै। पाइ तऽ भेट एकरा देबहेके छै नेपाल सरकारके, भऽ सके हमरा सबके नहि दऽ कऽ हमरा सबके नाति परनातिके टाइममे भेटै, लेकिन भेटैके लेल तऽ भेटहेके छै। हमरा सब लगमे किछु आओर गोटे छथि जे सब ई हुलाक बचत बैंकमे रुपैआ जमा केने छथिन। हम एक गोटे इएह छथि, स्थानीय व्यक्ति छथि, खाताधारी। अपनेके नाम की भेलै? हमर राजेश कुमार ठाकुर, जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 25। अपनहु छी रुपैआ जमा केने? जी, हम कयले छी। 2061 सालसँ हमर एहिमे खाता संचालनमे है। कते जमा हेतै? अभी फिलहाल जे है से हमर 2 लाख कुछ होतै पासबुक देखला पर। हमरा मायके सेहो है 4 लाख कुछ हजार रुपैआ मायोके नाम पर है। तऽ अपनेके सेहो इएह जे समस्या एखन सुनेलखिन हँ जे रुपैआ नहि निकालऽ पाबै छी, नहि जमा करऽ पाबै छी, की समस्या छै? वही समस्या है कि हम अयली पैसा निकालऽ तऽ हमरा जे है से कर्मचारी सब घुमा देलन कि जे बैंक संचालनमे जे कर्मचारी छथिन जे शाखाके, ओ अभी विदामे छथिन, अहाँ जाउ, 2-4 दिनके बाद आयब। हम 2-4 दिनके बाद अयली, फेर लौटिके गेली, 2-4 दिनके बाद अयली तब मालूम भेल कि ई बैंक जे है से मर्ज कऽ गेलै राष्ट्रीय वाणिज्य बैंकमे। ई बैंकके जे है से पैसा अहाँ सबके जे है से आब वाणिज्य बैंकसँ भेटत। ओ प्रक्रियामे हमसब लागल छी आ ओ बहुत जल्दी भऽ जेतै। वाणिज्य बैंक गेलियै कि नहि? हँ, तऽ वाणिज्य बैंकमे गेली तऽ वाणिज्य बैंकमे हमरा सबके मिलल कि नहि कोनो कागज पत्तर कोनो रकम हमरा सबके नहि आयल हँ। अहाँ सबके जे हुलाकसँ जे है से कागज पत्तर सब अतै, पैसा अतै, तब अहाँ सबके पैसा जे खाता खोलिके अहाँ सब कारोबार कऽ सकै छी। अभी अइयो कोनो प्रक्रिया नहि भेल हँ हुलाकके तरफसँ। तऽ कए गोटे अपने कहलियै जे घरके मायोके खाता ओहिमे, तऽ दुनू गोटेके मिलाके कते रुपैआ ओहिमे जमा केलियै? 6.5 लाखसँ ऊपर रहै मायमे हमरा, 6.5 दुनू लाख गोटे मिला। दुनू गोटे मिलाके। यदि आब रुपैआ नहि भेटै छै, जेना एखन मर्जेके प्रक्रिया अन्योलमे पड़ि गेलै, 2075मे ई सरकार निर्णय केलकै, यदि नहि भेटै छै तऽ की करबै आगामी? हमसब तऽ अभी तक जे है से जिला हुलाक कार्यालयमे दौड़ रहल छी, हाकिमके कहि रहल छी, केन्द्रमे खबर केलियै, केन्द्रसँ जे टोली पठलकै, टोली पठाके लेजर व मुलजिमके जते हिसाब रहै हिसाब कलकै। हिसाब कयलाके बाद ओहिके जे है कर्मचारी सब कहलकै एहिके हाकिमके कि अहाँ साइन करू कि अहाँके रोबरमे भेल। तऽ एहिके हाकिम कहलकै हम साइन नहि करब, ओ साइन नहि कलकै। हमसब पुछलियै कि सर केला नहि साइन करबै? तऽ एहिके हाकिम कहलकै नहि, अहाँ सबके जे खातामे जे रुपैआ है ओकर 10% हमरा दू, तब अहाँ सबके हम साइन करके पैसा निकासा ओ करब। अहूँके कहलै? हँ, 10% हमरो से पैसा ओ मंगलन घूसके वापस। ओ असगरेमे कि सामूहिक रूपसँ? नहि, असगरेमे। तभी अहाँ सबके होयत, नहि तऽ अहाँ सबके जे करऽके से करू गऽ, हम पैसा ओना साइन नहि कऽ के हम पठायब। एकटा तऽ स्थानीय नागरिकके अधिकार होइ छै, यदि कोनो कर्मचारी घूस मङ्गै छै तऽ अहाँ कानूनी प्रक्रियामे जा सकै छी जे फलना व्यक्ति हमरासँ घूस मङ्गलक। अहाँ आगू गेलियै कि नहि? ई चीज मौखिक भेल रहै तऽ मौखिक भेल रहै तऽ हमसब डायरेक्टर जनरल जे छथिन हुलाके केन्द्रमे, हुनका हमसब फोनके मार्फत जानकारी करैलियै तऽ ओ कहलन हम केना कहू घूस दिअके लेल, हम तऽ नहि कहब घूस दिअके लेल। रहि गेलै अहाँ सबके समस्या हल करऽ पर हमसब लागल छी। आब एकरा सरुआ करऽ पड़तै कि की करऽ पड़तै कि दोसर कर्मचारी पठौतै जल्दीसँ जल्दी, ओ चीज हम कऽ रहल छी। सिर्फ आश्वासन मिल रहल है, ओ केन्द्रो हमरा सबके अवहेलना कऽ रहल है। आ एहिया तऽ अवहेलना पूर्ण रूपसँ हेबे करे आ केन्द्रो कऽ रहल है। कोनो चीजके एहिया सुनवाइ नहि भऽ रहल है। हमसब 1.5 सालसँ ऊपरसँ दौड़ रहल छी, हमसब पीड़ित भऽ गेल छी। पैसाके एहन जरूरी, अभी मीटर ब्याजीवला काण्ड भऽ गेलैए, ककरो कोइ 5 रुपैआ दिअके लेल तैयार नहि है। 2-2 गो बच्चाके पढ़ा रहल छी बाहरमे, पैसाके दिक्कत है, जमीन जथा नहि बिक रहलैए। आर्थिक मंदी है। आ ये जे है से ई पूर्ण सरकारके जे है से स्वामित्ववला ई बैंक जे है से अपना सबके मजाक बनाके धैले है। कोनो सुनवाइ नहि भऽ रहल है, नहि केन्द्र सुनैए, नहि जिला आब की सुनैए। करबै? हमसब तऽ अभी तक कोशिशमे छी कि विभागीय कार्रवाईके मार्फत जे है से जे जल्दी होतै से कऽ दियैके लेल, नहि होतै तऽ अगाड़ी जे होतै से वकील से केकरा कानून। केकरा विभागीय कार्रवाई? विभागीय कार्रवाई माने कर्मचारी पर कयल जाय, हाकिम पर कयल जाय कि ओ केना नहि साइन कऽ रहलैए। केन्द्रसँ जब टोली पठलकै, एहिके टोटल हिसाब लेजर बमोजिम कलकै, तऽ ओकरा कार्रवाई कऽ के दोसर कर्मचारी पठाके समस्या हल करू। नहि करतै तऽ हमसब केन्द्रसँ लऽ के जिला तक पर जे है से वकीलसँ परामर्श लऽ के आब कानूनी रूपसँ अदालतके शरणमे जेबै। हमरा सब लगमे हुलाक बचत बैंकके पूर्व कर्मचारी सेहो छथिन जे हुलाके बचतमे बैंकमे रहि कऽ कामो केने छथिन। अपनेके की नाम भेलै? हमर नाम भेलै पलट दास। अपने कतेक वर्ष हुलाक बचत बैंकमे काज केलियै? हम करीब करीब अपनेके आब हमरा ओतेक याद नहि, हम 49-50मे एहिठाम सरुआ भऽ कऽ आयल रही धनुषामे, लेकिन 49-50मे हम दोसर फाँटमे रहियै। कोन फाँटमे रहियै? डाक फाँटमे रहियै। ताहिके बादमे चलिके अहाँके हमरा 1-2 सालके बादमे से एहि फाँटमे हम एलियै। ताहि समय एलियै तऽ तेहन कोनो खास बात नहि चलैत रहै, लेकिन बादमे ई वृद्धि भेलै। केन्द्रीय धनादेश कार्यालय पर लगलै, सब किछु भेलै, केलकै। आ बादमे सब होइत हाइतमे ईसब जे कहले हँ ने, ईसब हमरे सबके समयमे खाता खोलने हइ। हमही रहियै तऽ खाता खोलने हइ। बादमे अहाँ बैंकमे चलि एलियै, पहिने डाकमे रहियै तऽ? हँ, बैंक बैंकिंग शाखामे। ओ तऽ सब हुलाकेके फाँट रहै ने, तऽ ओ हिनके हमरे सबके समयमे सब कोइ खाता खोललखिन, बुझलहुँ। आ ओना तेहन कोनो खास बात तहिया नहि कोनो किछु रहै हमरा सबके। तहिया सहज रूपसँ सहज कारोबार रूपसँ सब सहज रूपसँ कारोबार। हमरा रिटायर भऽ के गेलाके बादोमे सहज रूपसँ कारोबार होइ। कहिया रिटायर भेलियै अपने? हम 71मे रिटायर भेलियै। जी। आ 71के बादोमे अपनेके कारोबार ठीके ढङ्गसँ चलैत रहै। आब अन्तिममे आबि कऽ ई गड़बड़ भऽ गेलै। आब कतऽ गड़बड़ भेलै, की भेलै? अपनहु रुपैआ जमा केने छियै? हमहूँ जमा, हमहीँ जमा नहि, हमर परिवारके नामसँ अइ, हमरा नामसँ अइ, हमरा बेटीके नामसँ अइ, नतनीके नामसँ अइ, नातीके नामसँ अइ, सबके नामसँ सब पैसा। परिवारे छी? हम तऽ आब एहिसँ बड़का बैंक कोनो छै छैहे नहि। हम तऽ बुझ, हम तऽ ओहिमे काम केने लोक छी, तऽ हम तऽ कथी कहै छी। बड़का बैंक तऽ दोसरो दोसरो सब छै। कोनो तऽ नहि अही एहिसँ बड़का केकरा कहबै? नेपाल सरकारके छाप लगा कऽ दै छी तऽ जहिया नेपाल सरकार नहि रहै, सिर्फ 5 गो सरकारके छाप लगा कऽ दै। 32 सालसँ संचालन है बैंक, तऽ आब ओकरा कथी कहल जाइ छै अपने? ब्याज सेहो बढ़िआँ छै एहि बढ़िआँ ब्याज छै। ओ ब्याजमे से कर नहि कटै छै, सेहो बात छै। बैंक। हँ, ताहि दुआरे लोकसब लोकके एहिमे आकर्षण आकर्षण भेल छै, ताहि दुआरे आकर्षण भेल छै। आब की समस्या भऽ गेलै? आब समस्या छै एहिमे के पाइ नहि भेट रहल छै। एहिमे हमरा सबके पाइ भेटक चाही, भऽ गेलै, आरो कतहु समस्या। अपने तऽ पूर्व कर्मचारी सेहो एहि बैंकके, तऽ अहाँके तऽ अनुभव हेतै, कतऽ ई सब समस्या करैत आब हेथिन देखल जाउ, ओ कर्मचारी? समस्या ऑफिसके छै, हमरा सबके समस्या नहि छै, ऑफिसके छै। ऑफिस अपनेके विभागसँ अपनेके एगो टोली पठेलकै। टोली पठेलाके बाद ओ आबिके एहिठमन सब हिसाब तिसाब देखिके ब्याज त्याज निकालिके एक गत्तेके कोन एक गत्तेके बात रहै भेल यौ। हम ओहि दिनमे नहि नहि आबऽ सकली, कारणवश हम नहि आबऽ सकली। ईसब डिपोजिट सब रहथिन तऽ ओहि दिनमे ओ सब कथु कऽ के चलि गेलै। तऽ ओ कहलकै मांग फारम जते पैसा लागत हइ देबऽके आम पब्लिकके, ओ पैसा पर से मांग फारम पर सही करऽके। तऽ हाकिम साहब कहाँ दन सही नहि केलखिन, हम नहि रही ओहि दिन। बुझलहुँ, सही नहि केलखिन। बादमे हमरा पता लागल जे सही नहि केलखिन, ताहि लऽ कऽ पाइ नहि एलै एखन तक लए। जँ ओ सही कऽ देने रहितथिन मांग फारम पर तऽ विभाग पाइ पठा देने रहितै आम ई पब्लिक। लेकिन बैंक तऽ मर्ज भऽ चुकल छै ने 2075 सालमे? नहि, 75 सालमे बजट भाषणमे कहलकै मर्ज भऽ जेतै, लेकिन मर्ज भेलै नहि। कैला नहि भेलै? आब कैला नहि भेलै से हमरा नहि बुझल अइ, ओ केन्द्र जनतै। कैला तऽ हम रिटायर रही भऽ गेल, ऑफिसमे रही नहि, बुझलहुँ। लेकिन हमरा सबके कारोबार होइते रहि गेलै। नहि तऽ अपनहु वाणिज्य बैंकमे गेल रहियै जखन ई निर्णय भऽ गेलै जे वाणिज्य नहि बैंक? हम नहि गेली वाणिज्य बैंकमे। हमरा तऽ विश्वस्त रही, हमरा एहिठाम ढौआ भेटबे करत। हम नहि गेली। हम तऽ विश्व हम तऽ एखनो विश्वस्त छी। आब द्वापरमे भेटै, त्रेतामे भेटै, लेकिन ढौआ भेटबे करतै। आशावादी छी? आशावादी। नेपाल सरकारके चीज छै, ताहिमे कतऽ जेतै? हम हाकिम कोनो व्यक्तिके देने छियै कि कोनो? सुनल जाउ, पाइ कोइ आम पब्लिक जे देने छै से कोनो व्यक्तिके देने छै? जिला हुलाकके देने छै। जिला हुलाकके अन्तर्गतमे जे हुलाक बचत बैंक संचालन छै, तकरा पाइ देने छै। कोनो व्यक्तिके तऽ नहि देने छै, कोनो कर्मचारीके तऽ नहि देने छै। लेकिन लोक बैंकमे जे रुपैआ जमा करै छै तऽ जे समय पड़त, समय पर काज लागत, समय ताहि लेल ओ नहि भेलै, ओ समय पर नहि भेट सकलै, ततबे बात छै। अपने हाकिमसँ भेटऽ गेल रहियै? हमसब कते दिन भेटलियै हाकिमसँ। अपने हँ, के की भेटत। कहलै? भेटत भेटत से कहलक, भेटबे करत, हम कार्रवाइ करै छी। एतेक तक हाकिम कहलै कि अपने सबसँ पहिले इहे जाके कलम उठाबऽ पड़तै, एकरा अपने अपने एहिठामसँ लिखियौ, विभागके लिखियौ। अखन एहिठाम हुलाक बचत बैंकके कर्मचारी भेटै छथि कि नहि एहिठाम अखन? नहि, नहि भेटै छै, कर्मचारिए नहि छै, ओ तऽ फरार छै, तऽ कतऽ भेटतै? दोसर हुनका जगह पर केओ नहि नहि, एलखिन? दोसर हुनका जगह पर नहि कोइ छै, हमरा नहि बुझल अइ कि कोइ आब होतै आ नहि होतै से बात। यदि आब रुपैआ जँ नहि भेटै छै तऽ की करबै आगामी? आब कथी करबै? नौआ नहि भेटै छै, भेटबे करतै कोनो ने कोनो दिन। नहि भेटैके तऽ प्रश्ने छै। नेपाल सरकारके बैंक छै ने ई, कोनो प्राइवेट बैंक थोड़बे छै जे सहकारी जकाँ उठा कऽ लऽ कऽ भागि जेतै। कते खाताधारी सब छथिन एहिठाम? खाताधारी एहिठाम हमरा याद नहि हबे, लेकिन 1000-1200 से बेसी होतै। आ रुपैआ कते जमा भेल हेतै? नहि, हम नहि बता सकै छी, हमरा याद नहि। हम हमरा 10 बरिससँ बेसी भऽ गेल रिटायर। ओहि टाइममे कते रहै? ओहू टाइमके हमरा याद है थोड़बे, ओते दिनके बात। हँ, ओते दिनके बात थोड़बे याद है। लेटर श्रेष्ठता देखियौ, श्रेष्ठतामे होतै सब बात। ई सब छलथि हँ जे हुलाक बचत बैंकमे वर्षोंसँ अपन रुपैआ जमा करै छलखिन हँ से सब। आ एक गोटे महिलो छथिन, तिनकोसँ हम बातचीत करऽ चाहबनि जे अपनेके की नाम भेलै? श्रीमती कामता देवी झा। घर कतऽ भेल? देपरा रुपैठा, वार्ड नंबर 5। अपनहु रुपैआ जमा केने? हँ, हमहूँ केने छी। कहियासँ आर कते जमा केने? 2063सँ केने छलियै। 8 सए तनख्वाह रहै तऽ प्रौढ़ शिक्षा चला कऽ, तालीम गोष्ठीके पैसा, नैहरासँ जे दिए से सब मिला जुला कऽ 1500, 1500 धरैत धरैत धरैत, आ ताहिके बाद तलब बढ़लै तऽ तहन 2000के धरऽ लगलै। तऽ जमा अपन अइ से मतलब नैहराके 30,000 भाड़ू आ अपन मिला कऽ 80,000, आ 50,000 साफ्टी घर बनबऽ लए लेने छलियै, तऽ कहलियै घरमे रहत तऽ चोर लऽ जायत, ताहि दुआरे इहो बैंकेमे धऽ दै छियै, तऽ ओहो छै। तऽ जमा 1,30,000। अहाँके बुझल नहि छल जे ई बैंक मर्ज भऽ गेलै वाणिज्य नहि। बैंक? नहि मालूम छलै। सुनै छलियै जे अखाढ़मे से टूटतै, तऽ हम सरके कहलियै जे सर, अखाढ़मे टूटऽवला छै तऽ हमरा दऽ दिअ, हम दोसर बैंकमे धऽ लेब। आ तऽ नहि नहि, से सब किछु नहि छै, से पूसमे हेतै। तऽ हमरा नहि देलक, तऽ हम कए दिन मङ्गलियै रुपैआ। अहाँ सबके भ्रममे रखलै? हँ, भ्रममे रखले सुनील सर। तऽ हाकिम सब बात जे करऽ गेलियै जे रुपैआ हमरा निकालऽके आब जे जाइ छियै तऽ की कहै तऽ छै? ओ खेप खेपा करै छथिन। एहि महीना, आगाँ साल अखाढ़मे कहलखिन, अगिला अखाढ़, तहन फेर कहलखिन कातिक, आ फेर कहै छै 2 महीना, 3 महीना खेप खेपा करै छथिन। जँ रुपैआ नहि भेटै छै तऽ आब की करबै अहाँ? आगाँ बढ़बै। आगाँ कतऽ बढ़बै? अदालतमे, सीडीओ ऑफिसमे। व्यक्तिगतो रूपसँ? हँ, व्यक्तिगत रूपसँ हल्ला करबै कि चुप केना बैसबै? गहुमनके एतऽ मारै छै बौआके तऽ ओ नांगरि पर ठाढ़ होइ छै। हमसभ तऽ आदमी छी तऽ अपन अधिकार लए लड़ऽ पड़लै कि नहि? जतऽ जाय पड़तै ततऽ जेबै। तऽ कते दिनसँ एतऽ हुलाक कार्यालय आबि रहल छी अपन रुपैआ लेबऽ लेल? नहि, हम तऽ एहिमे कर्मचारी छी। एहिठामके हुलाके? अतिरिक्त हुलाके। अखन अखनो छी? हँ, एखनो छी। हमरा एखन 49 वर्ष भेलै, 58मे रिटायर होइ छी। कते वर्षसँ काज कर रहल छी हुलाक? 23-24 वर्ष। कर्मचारियो सबके संग एहन समस्या छै? कर्मचारी सबके संग समस्या छै। दर्शकवृन्द, अपने सब देखलहुँ जे किछु कर्मचारियो सब छथिन जे रुपैआ जमा केने छथिन हुलाक बचत बैंकमे, आ हुनको सबके संग इएह समस्या छै। एक गोटे आओर छथि जिनकासँ हम बातचीत करऽ चाहबनि। अपनेके की नाम भेलै? रूपेश कुमार ठाकुर। घर? जनकपुर 25, लोहना। जेना ई समस्या जे कहलखिन सब गोटे, इएह समस्या अपनहुके रुपैआ जमा केने? सेम। कते जमा केने? हमर पापाजीके 50,000, हमर 3,50,000, से दुनू मिलाके 4 लाख भेलै। तऽ अपनहु एहिठामके कर्मचारी छी कि नहि, लोकल छी, स्थानीय छी? आम पब्लिक, आम जनता। तऽ रुपैआ निकालऽ अबै छी तऽ की कहै छथि? रुपैआ निकालऽ हम अयली कि नहि, तऽ सुनील दास एक कर्मचारी रहै बैंकिंग सेक्टरमे हुलाकके। ओ हमरा कहलक जे ठीक है, जे आब ई मर्ज होतै। लगभग 79 सालके महीना रहै। मर्ज होतै जे अपने सबके आब पैसा मिलत ओहिए राष्ट्रीय वाणिज्य बैंकमे, जे अपने सबके हम बोलायब। पहले सब चीज जे से मर्ज होइबाजीमे सब अपन अपन मिला लेब खाताके पैसा, तब तकर बाद अपने सबके मर्ज कर लेब। हम कहलियै ठीक है। जे कैला एना भेलैए? तऽ नहि नहि, अभी मर्ज केन्द्रके आदेश है, से इहे बात कहलनि। विभागे से आदेश आयल है। हमसब फेर सुनील दासके तकर बाद सुनली सुनील दास भागि गेल। 15 सुनील दास के भेलखिन? सुनील दास अहिएके कर्मचारी रहै। बैंक के की हुलाक के? बैंक के, माने हुलाक बचत बैंक के। हुलाक बचत बैंक के कर्मचारी सुनील दास रहै, बुझलियै? तऽ हम कहली, हम हम गेली हाकिम लग। हाकिमके हम कहली, सही तऽ यहाँ केने छी हमरा सबके पासबुक पर कोनो भी रकम जमा होइ अबै है तऽ ओ सुनील दासके तऽ सही नहि चलै है, ओ तऽ जाइ मैनेजर लग। बैंकेमे मैनेजर गेल आ ई हुलाकमे अपन हाकिम लग गेल। हाकिम सही कऽ के आयल, तकर बाद हमरा सबके चेकके ओ जमा जे कयली तकर अधकट्टी देलक, बुझली। तऽ ओ भऽ गेलै। तब हमसब बहुत दिन बुझू ने 10 दिनपर 5 दिनपर हमसब बहुत धन देली हाकिमके। एहिसँ पहिलुको हाकिम रहै, सेहो अपनेके नहि नहि मिल जायत, खाली आश्वासन, आइ दऽ देब, काल्हि दऽ देब। हमसब पत्र पठा देने छियै केन्द्रमे, किछु नहि। तकर बाद ई हाकिम डेली हमरा सबके लॉलीपॉप दऽ दऽ कऽ ठकि। की कहै छथि, की कहै छथि? जे आइ मिलत, काल्हि मिलत। आ तकर बाद लास्टमे अयलन जे 10%। अपनहु संगे सएह? हँ हँ, 10%। हम कहलियै, ठीके है। हम अब हमसब तऽ पीड़ित छी। अभी तऽ मीटर ब्याजीके लऽ कऽ कहीं 5 रुपया मिलबो नहि करी। हमसब कहलियै, जाहि दिन 10% लेती ताहि दिन अख्तियारके बोलबै, चाहे ककरो बोलबै। तहन तैयार भऽ गेली जे दऽ देब से कहि? हँ, तभी तऽ तैयार भऽ गेलियै, लेकिन दितियै तऽ नहि, कैलाकि हमरा सबके पास सब प्रमाण हवे, सब रिकॉर्ड हवे। इहे चीज हमसब अपन सी डी ओ लग सेहो रहि गेल। सी डी ओ अपन फोन कयलनि, अभीके सी डी ओ तपाईँहरूको ऊ विभागमे गप कयलनि, छिटोभन्दा छिटो पाइहाल्नुहुन्छ से आश्वासन मिलल। एहन अभी तक कोनो पहल नहि। डी जी के सेहो फोन करियै। एहिसँ पहिलका डी जी, ओ अभी सरुआ भऽ गेलन हँ। कहलनि, दसैँमा त हुँदैन ठाकुरजी, दसैँ पछि हामीहरू त सकभर त दसैँ अगाडि नै तपाईँहरूको पैसा बाँट्नेवाला थिएँ। सबै जिल्लाको पठाइहालियो, अब यो धनुषाको मात्रै बाँकी छ। बोले, ठिकै है, हामीहरूलाई जसरी भए तापनि तिहारभन्दा अगाडि गरिदिन्थ्यो। दसैँ त अब जे होस्, हामीहरू बिताइहाल्छु, तर तिहारभन्दा अगाडि हामीहरूलाई, हामीहरूको मेन मूल पर्व हो छठ, जसमा हामीहरूलाई लुगाफाटा सबै किन्नुपर्छ नानीहरूले। त ठिकै छ, तपाईँहरूलाई पाइहाल्नुहुन्छ। अब ऊ ओहो डी जी सरुआ भऽ गेलै। ई हाकिमके काल्हि फोन रही कहने, तऽ काल्हि हम आइएके नाम छल कहने जे काठमाण्डू हम चलि जायब, जे यहाँ सबके जल्दीसँ हम प्रक्रिया पुगा कऽ हम आयब। तऽ हम एतै तऽ कहि देली, अहाँके छठि माता हमरा सबके यहाँके कल्याण करतन, जे हमरा सबके उद्धार कऽ देब, तऽ छठि परमेश्वरी अहाँ सबके कल्याण उद्धार करतन। सब चीज हम कहलियै। ओकर बादो ई अभी फेर फोन केने छलियै, ई 4 बजेके कहलक जे हमर प्लेनके टिकट हवे। ई हाकिम। मतलब कार्यालयमे भेटै छथि कि नहि अबै? नहि नहि नहि, कहियो नहि। माने बीचमे भेटै छल ने, तकर बाद हमसब कनिका कड़ा रूप जे पकड़ऽ लगली कि नहि, तऽ नहि। तऽ आब हमर सबके उपाय है, जहिया नहि होती तऽ अदालत जबै, या अनशन पर बैठबै, ताला मारबै। कहियासँ नहि भेटै छथि कार्यालयमे अबै छियै तऽ? ई 15-20 दिनसँ, एक महीना मोटा मोटी। एक महीनासँ भेटबे नहि करै छै? से बात। हँ। आयल छलखिन आ बुझलखिन ई सब एलखिन हँ तऽ भागि गेलखिन। मतलब हाजिरी सब दिन करै छथिन? हँ, हिनका सबके आबऽसँ कनि पहिने गेलखिन। हम घर बनाबऽ लए रुपया रखने छलहुँ, घर कल टॉयलेट भाड़ा पर रहै छी, आ केनाहु सबटा रुपया लऽ कऽ चलि गेलखिन। घर बनबऽ लेल पाइ? हँ, घर बनबऽ लए रखने छलहुँ। देखलियै, सबके अपन अपन समस्या छनि। हुलाक बचत बैंकमे जे जमा केने छलखिन हँ खाताधारी सब, हुनकर रुपया आब डूबऽके खतरा छै, से डरसँ दिनहु दैनिक ई हुलाक कार्यालयमे अबै छथिन अपन रुपैआके तगेदा करऽ लेल जे कहियासँ निकालऽ सकब। मुदा हाकिम हाजिरी तऽ होइ छनि डेली, लेकिन भेटै नहि छथिन। एहनो एहनो समस्या सब छै। आ आ ओ एतऽके जे खाताधारी सब छथिन जे आब आगामी निकायमे हमसब जायब, सेहो चेतावनी दै छथिन। आ ई समस्याके समाधान करऽके लेल ओसब अखनो संघर्षरत छथि।